जी आपके लिए। मेरे आपके लिए? लिए मैं बेलाज पहनी हुई हूँ। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। छोड़ेंगे नहीं। ओ हमर समधिनी अबै छै गाम, हम ता भऽ जेबै बदनाम। ओ हमर समधिनी जी अबै छै गाम, हम ता भऽ जेबै बदनाम। ओ बेटा पुतहु कहतै हमरा तऽ उड़ैर जेबै ना। अरे गौआ समाज से हम खुमे लैर जेबै ना। ओ हम गौआ समाज से खुमे लैर जेबै ना। आइ हमर समधिनी जी आ रहल छथिन, ताहि दुआरे हम सजि धजि कऽ तैयार भऽ रहल छियै, कियाकि जखने अथिन समधिनी जी तऽ हमरा प्रपोज करथिन। I love you समधी जी, I love you, I love you, I love you. ताहि दुआरे 16 श्रृंगार हम कऽ रहल छी, 16 श्रृंगार। हैं देखी ते कथी ते करै रे छथिन ते। बुढ़वा आय हुआ गाय जे भोकरै छै कुट्टी सानी लगावे के है का आई लोल ठोल के रंगै छथिन, ई कथी करै छथिन? अरे देखै नहि छियै? कथी हम देखै छियै? सिंहार पेटार कऽ रहल छी का, सिंहार पेटार। देखी त गे माय गई, हमर कथी कहै छै सेनुर लकै, ई हमर पाउडर लकै सिंहार पेटार करै छै। हे, सने गेलखिन के पागल भ गेलखिन हन? अरे पागल नहि, अहाँके माय आ रहलै हन। माय अबै छै हमर? हाँ। देखी हमरा एको बेरा नहि फोन करलकै कि हम अबै छौ दाइ, आ हिनका पता है कि हमर माय अबै छै? हाँ, तब ने हम सज धज के तैयार भऽ रहल छियै। देखी आँय? हमर माय अबै छै तऽ हिनका सजे सबरे के कोन जरूरी है? जा आँय? आइए, अहाँके माय एतै तब ने हमरा लाइक करतै, सब्सक्राइब करतै। आँय? खिया गेलखिन है। अरे बाहर में रहे वाली हमर माय है आ हिनका लाइक करते? नौकर जका समझै छै हिनका, नौकर जका। है केहन बात कहै छी का? आँय, हम समधिनी के आबिते मात्र फॉलो कऽ लेबै, आबिते मात्र फॉलो कऽ लेबै, ओ हमरा लाइक कऽ देतै, बुझलियै? खोले देखिन कि हमर माय बातो करते एकरा से। आ एगो बात तऽ हमरा समझ में नहीं आवे कि हमर माय अबै छै तऽ हमरा नहीं बतलकै, आई बुढ़वा के केना पता चलि गेलै? पता केना लगतै? आइ से हमरा बात भरल अहाँके माय से, आइ से 3 साल से चलि रहलै हन कनेक्टिंग, बुझलियै? कनेक्टिंग 3 साल से चलि रहलै हन, बुझलियै? तऽ माय अबै छै जब हिनका पते है तऽ कहाँ कुछ ला के देलखिन कि माय अबै छै तऽ कुछ बना दिए आ कुछ बना देबै कनिया? आब जेबै ना, आब जे जल्दी लाओ 500 रुपया लाओ, हटिया पर से मछली आनि दै छियै। हम कतऽ से आ नहि पैसा तऽ दिए? खस्सी के माउ से। हम कतऽ से पैसा दिए? हम्म? बेटी my मैं आ गई, कैसी हो? ठीक हो ना ठीक छौ तू? माय, गोर लागै छियौ। समझी ये क्या पहने हुए हैं? समधिनी जी। अरे ब्लाउज पहने हुए हैं आप? जी आपके लिए। मेरे आपके लिए? लिए मैं ब्लाउज पहनी हुई हूँ। और लोल में क्या लगाए हुए हैं? लिपस्टिक। किसका वाला लिपस्टिक लगा लिए? अपना पुतोह वाला, दुर्गा यानी आपकी बेटी वाला मैं लगा लिया हूँ। आप एक नंबर के खिलकरा है, हैं? मेरा बेटी वाला लिपस्टिक कैसे लगा लिया आप? आपके चलते जो आप आएंगे तो हमको जो सब्सक्राइब कर लेंगे, लाइक कर देंगे, बुझे तई दुआरे। ये my, ये हट के बते ना, हे हट के बते छी ना बुढ़वा, एना करै छै गांव समाज के लोग देखते त की कहते कि एकर माय अबै छै त लबरी बोले करै कि छै। बेटी इसमें थोड़ा सा सामान से मिठाई है, रख देना घर में पर। जा जा बाबू। हाँ हाँ। ई कथी पहिने छौ? सिंहार पेटर बउआ, सिंहार पेटर केने छियै। ई ब्लाउज अहाँ वाला पहिरलेन है ये? दामाद जी हमको नहीं ओ देखो। सासू माँ, खुशी रहिए, खुशी गोर रहिए। लगै छी। की ओ हाल हो, समाचार? नहीं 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 खोलियौ, नहीं नहीं खोलियौ। लागले। बुझियौ, नहीं नहीं खोलियौ, बुझियौ खोले किया छियै? बाबू कथी राइ पहिरे छै तो लाज शरम नहि होया कनको? निर्लज भऽ गेला के पुतोह वाला ब्लाउज पहिर लेला। रे तोरा सास दुआरे हम पेर लेलियै हन। हाँ, हम सास दुआरे। पहन लिए। आई गे my, आ तोरा कनको लाज शरम नहीं भेलो से जींस पैंट पहन के तू चले लिया हमरा अरे ससुरा बेटी में? तुम्हें तो पता है मैं रहती हूँ दिल्ली में और यहाँ वाला साड़ी मुझे पहनना नहीं आता है। साड़ी पहनती हूँ तो 4 बार दिन में गिरती हूँ, इसीलिए मैं 4 बार जीन्स गिर चाहे पहन- ये 10 बार सासू गिर। माँ तऽ गाँव घर के लोग सब देखते तऽ की कहते कि मंगला के सास देखे केहन कपड़ा पहन के एलहन, बेइज्जती हमर होते ना। देखो दामाद जी, अरे आजकल फैशन है, कोनो मैं बुढ़ी थोड़ी हो गई हूँ, अभी भी मैं अरबा 4 हूँ बुझी, और उसके बुझी। छट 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 कर तब मैं यहाँ पर मैं दीवाना हूँ। राजो शर्म नहीं कनिको है विचार है। पहले चल खाना पीना खा लियो, खाना पीना खा लियो। अरे खाना पीना बाद में खाएंगे। चल। पाहुन। चल जाथिन बाबू दूरा पर जाथिन। जा दूरा पर जा, तब माँ के खाना पीना चाय और दै छै, नाश्ता और दै छै की खाना पीना खा लियो। अरे चल। दामाद जी। अरे खाना पीना बाद में खेते बउआ, पहिले बेचारी कने आम के बगान घुमा दै छियै। थोड़ा सा गांव घूम लेती हूँ। अरे तो ठीक है, सवेरे सकाल घूम के लेकिन चल आ घरे। ओके। खाना तब तक बना के रखे। नहीं अभी नहीं खाना खाऊंगी दामाद जी। अरे मछली चावल। अरे हमरा गाछी में हाँ, ले मालदह आइए, मुर्गा ले किशन आइए। भोग सब फरा हुआ है, मोय सेहो फरा हुआ है। अच्छा चलिए बाबूजी चलिए मैं नीक देखा से लऽ जेथिन ना चिपक जेथिन, लोग देखते त की कहते जे ना हंसते बुढ़वा एते नीक हो गेल। ठीक है, मैं समधिनी को घुमा देती हूँ। चलिए चलिए। हमरा तऽ लाज लगै है, आँय? अहाँके माय देखियौ तऽ समधियाना एलै हन जींस आ टी शर्ट पहन के, लोग सब की कहते, कन दुसबे हंसबे न करते। हमर my jeans pant तऽ बाहर में रहै छै तऽ पहनबे करै छै, फैशन हाँ। सब दिन के ओकर, लेकिन अहाँ के बाबू की ना जाइ छै चिपके हमरा माय के भर भर पजा के पजाबी। अरे दुनू कलयुग है, कलयुग ही है, जेहने समधी है तेहने समधिनी है, पता नहीं दुनू में कौन बात चले है नहीं चले से नहीं जाने। अहाँ के बाप खाली हमरा माय के लाइन मारत रहै छै, छोड़म ने अहाँ के बाप। हाँ, अहाँ के माय कोनो कम है? हमरा माय ठीक है। ठीक है, चलो खाना पीना बनाओ आओ। समधिनी जी। हाँ समधी जी। आइए आइए, अपना बगान में आपको घुमा देती हूँ। समधी जी आई। ये कौन सा आम है, बहुत बड़ा बड़ा है। अरे ये आपको जो है मालदा है। अच्छा। बुझे, मालदा है, इसमें आपको गाछी में मालदा है, किशन भोग है, हैं, उसके बाद जो है बम्बई है, जर्दा आलू है। बोले समधी जी आई। आम पकेगा तो सबसे पहले मेरे घर पर भेज दीजिएगा 2-3 बोरा। आपके घर पर तो मैं पहले भेज दूंगी ना। हाँ। क्या कि आप मेरे प्रिय समधिनी जी हैं, है ना? अच्छा। पहले आप ही को भेजूंगा तभी कोई दूसरा आदमी को भेजूंगा। है, सच में? सच में। इतना प्यार करते हैं आप हमसे? बहुत प्यार में पागल होके ब्लाउज पहन लिए हैं। यही तो पागलपन है। बोले कि सूखा सूखा ही पागलपन होगा कि थोड़ा सा भिंगा कर पागलपन दिखाइएगा। एकदम होगा, भिंगा के होगा पूरा। तो कखनी त्या दुआरे ना बगान में लाए हैं आपको बोला के। आए तो चलिए ना। हमको पता हुआ कि समधिनी जी आ रही हैं तो जोगाड़ पहले से करके रखा है। सच में? हाँ। अब ये निकालती हूँ मैं, अखने निकालती हूँ। हाँ हाँ, ये देखिए आपका अंग्रेजी ब्रांड। और ये नकली है? ये असली है। असली है? हाँ। थोड़ा सा पी कर देखो। हाँ, बिना चखना के मत खाइए, जा पीजिए। मुझे चखना कखनी लाइएगा? बुला ला रहे हैं, ला रहे हैं ना, जल्दी लेकर आइए ना, तब तक मैं एक घोट मार रही हूँ। ले लीजिए ले लीजिए ले लीजिए। केहन लगा, केहन लगा? आई ब्यूटीफुल है ना? सुपर समझी जी, सुपर। बैठिए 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 बैठिए। यहाँ पर नीचे में बैठूंगी तो मट्टी लग जाएगा, मैं आपके गोदी में बैठूंगी। गोदी में? हाँ। बैठ सकती हैं, बैठ सकती हैं। बैठिए ना पहले आप। अरे आपके लिए मैं इतना हो नहीं करूंगी। आय तो प्यार किस बात के, किस बात के प्यार हुआ? आहा आहा आहा। समझी जी। हाँ। बोले कि बहुत धोखेबाज हो। धोखेबाज? हाँ। वो कैसे मैं धोखेबाज हुआ? कैसे धोखेबाज हो? इतने दिन मैं दिल्ली में रही हूँ तो आप एक बार भी फोन नहीं किए हैं। धीनी जी क्या हुआ? अरे आप मेरे गोदी में जो है कमल काठ की तरह का है छलांग मार रही हैं, समझी जी। उछल रही हैं। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। हमको भी थोड़ा सा मार लेने दीजिए। मारिए ना, तभी तो रंगीन मौसम लगेगा। मारने के बाद है क्या धरती नाच रहा है जी। बुझिए क्या हुआ? बिना चिखना के मार लिए, मिजाज को एक बार खनका दिया, एक बार मिजाज को खनका दिया। समझी जी। हाँ समझनी जी। क्यों नाच रहा है? अरे ये पृथ्वी नहीं नाच रही है, बल्कि हम लोग नाच रहे हैं और नचा रही है ये बोतल। मैं पी जाऊंगा टोटल। समधी जी I love you. I love you समधिनी जी। आप बहुत अच्छे हो। आप भी अच्छी हैं। आप भी। लेकिन एक चीज अच्छा नहीं लगा आपका। कौन चीज अच्छा नहीं लगा? कौन चीज अच्छा नहीं? आप चिकना के बिना पिया दिए हैं, एक नंबर के आप कमीना आदमी है। ए, फिर गाड़ी नहीं बोलने का, गाड़ी नहीं बोलने का। क्या बोलूं आपको? प्यार से कहिए I love you समधी जी। क्यों? मैं आपको प्यार से छोटी हरामजादी। ए छोटा कमीना, ए हरामजादी ए छोटी। छोटा कमीना, मैं आपको छोड़ूंगी नहीं, छोड़ूंगी नहीं। आज आपसे मैं बदला लेकर रहूंगी, लेकर रहूंगी। छोटी हरामजादी समझी नहीं। क्या समझ ली है, क्या समझ ली है? आप क्या समझे हो? आय? क्या समझे हो? सीधे देखिए फाड़ के चीर देंगे सीधे। हम आपको फाड़ के पहन लेंगे। क्या सम... है? क्या समझते हो? हमसे पंगा लीजिएगा। और हमसे पंगा लीजिएगा। हाँ, हमसे पंगा लीजिएगा। क्या समझते हैं आप? ए, फाड़ देंगे सीधे। आपको चीर देंगे। ए, हरामजादी। ए हरामखोर, ए, कुत्ता कमीना कहीं के। ए, कुत्ता। थोड़ा सा दारू पिला के क्या समझता है कि मेरे को खरीद लेगा? ए, तुम्हारा औकात क्या है? ऐसे कैसे खरीद लेगा? ऐसे मैं कैसे? तेरे को खरीद लूंगी। मार दूंगी मैं। गिदाय गिदाय, ई बुढ़वा बुढ़िया कैला कुश्ती करे, ओकरा तो चिन्हे छै कि उ मंगला भैया के बाबू है, आ ई मौगी के है मुँह नहीं देखाय। बाप रे बाप, ई तो मंगला भैया के सास है। गिदाय गिदाय मौगी जींस पैंट पहन के आले, ई बुढ़वा जे रहे आम के अथी बगानी में कुश्ती लड़ेला, ओहो में दारू पी के केन केन गाड़ी बके साला माधर चो सब बोले मौगी मर्दावा से कम पावर नहीं जाय छै। हम एकर बेटी के आ दामाद के बोला के लावे ला कि दूर एहने सास के बोलावे छी, रुक आवे छो बोला के। ऐसे कैसे छोड़ देंगे आपको? ऐसे कैसे छोड़ देंगे? मार दे। छोड़ेंगे नहीं, छोड़ेंगे नहीं आपको, छोड़ेंगे नहीं। छोड़ेंगे नहीं। हमको मारिएगा, हमको मारिएगा, हमको मारिएगा। कुत्ता पिल्ला कहीं का हरामखोर। हाँ? हरामखोर। आई छोटी हरामजादी बेहुदी। बेहुदा तू है, तेरा खानदान बेहुदा। ये तो खानदान तुम्हारा तुम्हारा बेटा बेहुदा है, तुम्हारा पूरा खानदान बेहुदा। ये तोरा पूरा खानदान बेहुदा होगा, तुम खानदान खराब होगी। ये भेल खाना? ये खाना तो बना कर रख दिले, लेकिन माई कहाँ ले अभी तक ला? बुझियो माई एखन तक नहीं आयल हन। नहीं अहाँ के बाबू आयल नहीं, हमर माई एलै ये जान कतौ चलि गेलै, की करऽ लगलै, कोन बन बाध बुढ़वा घुमाबऽ लगलै, हमरा माई के से नहीं जाए। अरे कखनी गेलै? कल के जाइ छै गाछी वृक्षी घुमा के आम बगीचा सब देखा के तकर बाद चलि एबै। अहाँ के बाप जब जिरायत घुमाबऽ लगै छै दादा वाला, बुझी बुझलियै तब ने लोग कहत कि अमीर है। गाछी वृक्षी थोड़ी ना घुमाबे है, ओ त कुश्ती लड़े है, कुश्ती लड़े है। जेना इंडिया पाकिस्तान के मैच नहीं होए है तेना हो एक गाछी में। ये माई के केकरा से, केकरा से? अहाँ के my से, जींस पैंट वाली जे my है तेकरा से आई एकर बाबू से। ये माई के ये दोनों समझी समझी नहीं मार को एक नहीं है नहीं गाड़ी कौन कौन दे पता है की अहाँ के बाबू के एकर my की? तू कुत्ता छे, तू कमीना छे, तू माधर चोद छे। बुझी बुझियो एहन एहन गाड़ी दे है। बाप रे पूछो मत, गाड़ी नहीं देतै। अहाँ के बाबू जरूर हमरा माई के कुछ कहलो त तै हमरा माई गाड़ी देनी होतै। खैया बुढ़ा के चल खड़ा। अरे हमरा की पता दारू पी के ओंघरा लिए दुनू। ये माई के माई बाप रे बाप, देखलिए देखी, देखी। खाली दारू ये अहाँ के बाप एना करै छै, खाली अहाँ के बाप और माई के बिगाड़े अहाँ लागल के है। माई एना करे है। ई समधियाना में आके दारू पी के साला टोटा हरामी दारू नै गांजा सिगरेट सब धुकैया। बाप रे देखी बाप, देखी तब तो मेला लागल होतै गाछी। बाप रे पूछियो मौगी मर्दावा से त पूरा भरल है। देखी देखी खाली अहाँ के बाप के तो चाहे हमें ना- छोड़बै नहीं बुढ़वा के, ना- है ना? बुढ़वा के छोड़बै नहीं, लोग ले कहाँ घुमा के देखा दै छी। चलो चट्टा कमीना, छोड़ूंगी नहीं तुझे, छोड़ूंगी नहीं, मार दूंगी, मार दूंगी, चल। हमको दारू, हमको दारू पिलेगा, हमको दारू पिलेगा। क्या हम क्या मारे? मार देंगे, मार देंगे। कुत्ता कमीना, पिल्ला का जलमाल, कुत्ता का जलमाल, कुत्ता का बंदर का जलमाल, कमीना का जलमाल, चलू तो कमीना का जलमाल तुम होगा, तुम होगा। क्या समझता है? देखिए क्या समझता है? देखियो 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 हे हे देखियो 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 हे कने गेल दुनू पगला गेल हन। हे अहाँ के ला शर्म नहीं होया कोती समधियाना में आके दारू पी के नौटंकी करै छियै। लाज क्यों करूंगी? जो लाज करता है उसका कर्म फूट जाता है। हाँ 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 हाँ, इसीलिए मैं लाज नहीं अहाँ करती। तऽ बड़ नीक काम करै छी बुझलियै, सतपाती वाला। खानदान पर कर दूंगी मैं, तुम्हारा खानदान मैं उजाड़ दूंगी, तुम्हारा बगीचा घुमावेला समधिनी के लके? आम के बगीचा? आय, ई देखे तो दारू कता से लाले उठा के दारू पी के दुनू नटंकी केने है। 1400 के बोतल लाए हैं। ज्यादा समधी जी। अरे समधी नहीं छी, हम अहाँके दामाद छी। सॉरी सॉरी ए, जा, जा, जा। सॉरी। अरे बोले छी हम अहाँके। My गे my. बाप रे बाप। चलि एलह कोनो तंगे पड़ला। बउआ, 1400 के बोतल लाए। अरे 1400 के लाओ, 14,000 के लाओ। घिना दिया हमको। इससे हमको क्या लेना देना? गांव भर के लोग सब तमाशा देख रहल है, सब देखे छै ठाढ़ भऽ कऽ की कहतै, सब थू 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 करतै हैं? देख सबटा तमाशा देख लो पूरा गांव के लोग सब। गांव भर का लोग क्या देखेगा? हमको देखकर क्या करेगा? क्या करेगा? चल चल, अखनी के अखनी एकरा लऽ जाइ छै घीच। शर्मी के निर्लज के ए, एकरा लऽ चल, अखनी के अखनी एकरा गाड़ी पकड़ाओ, गाड़ी पकड़ाओ। ये समधियाना में आके नौटंकी केना दारू शराब पी के घिनेने है हैं? आई बुढ़वा के पकड़ के लाओ, बुढ़वा के पकड़ के लाओ। किनको विचार नाम के चीज नहीं है का। की कहते कि मंगला के सास नशेड़ी है का, हैं? दारू पिए है का?